देख लेते तो लॉक जाते। जनकपुर में गैरेज नहीं खोलने अथी लगने एगो मोटरसाइकिल के गैरेज भैरव अथी चौक कहै छियै तपसी चौक। हमर वएह खाली सोना चांदी के दुकान हमर घरे अपन घरे हम नहीं चिन्है छियै, जनकपुरे रहै छी। चाहिए गाड़ी में भैया से यार रोड ट्रैफिक खराब। क्या साल लग चुका है जी रोड फिट करा। 5-6 साल से तो उखड़ल ही रोड नहीं हो। 5 साल।